देखियौ तऽ कनिया केहन लागै छै। अरे वाह, ई कलर तऽ बड़ नीक लागैया और अहाँ पर ने ई कलर खुलतो या। नीक केलखिन ना माँ, एहि बेर दुनू दियादनी लेल ना सेम कपड़ा लऽ लेलखिन। हाँ, अहूँ पर ना ई कलर बहुत नीक लागैया। ओना हमरे दुनू टा लेल नहि, एकटा और सूट देखलियै हम माँ के अलमीरा में। अच्छा, भऽ सकैया फुलकी दीदी लेल लेने हेथिन, कियाकि अगर हुनका पता चलि गेलनि ना कि माँ हमरा दुनू दियादनी लेल एक रंग के कपड़ा अनने छथिन ना, तो ओ तऽ पहाड़ माथा पर उठा लेथिन। हाँ, फुलकी लेल जे नहि लेथिन तऽ ओ तऽ माँ के खोखैरे के खा जेथिन। चलू एकटा काज करै छी, माइये से पूछि लै छी जे ओ सूट ककरा लेल लेलखिन हँ। हाँ चलू, और पूछो लेबनि जे कतऽ से लेलखिन एते नीक कपड़ा। की भेल कनिया सब, कथी लेल मामा करै छियै? हमर निंदा चालू अछि की? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ऐ ये की भेल? दुनू दियानी तखन से हमरा ऊपर से नीचा टुकुर टुकुर तकने छी। हाय रे बाबा।